आबऽ तऽ कहै छियै आ देखिए आब कुम्भ मेला 12 बरसमे लागै छै नहि? आ कहै छी से कुम्भ मेला जाइके लागी बुढ़वा बुढ़िया जैतियै। एक तऽ अपन छौड़ो छै विदेशमे जाके 3-3 बरस भए गेल छै, नहि एखन तक आयल छौ, नहि से लए जेतौ। बहुते लोक जाइ छै ने, गामो घरके लोक कम नहि जाइ छै। तऽ छौड़ा आब विदेश से ओतेक साल भइयो गेल छै, नहि आयल छै। आब ई कनिया छै वही छौड़ा लग पढ़ाबै छै ओना शहर बाजारमे, तऽ छौड़े लग छै। तऽ कथी करबै, घर दुआर बंद करि दहक आ चलै अपनो लोग तीर्थ घुरिमे। आब से तऽ बात सही। आब आब छौड़ा लग नहि रहै छै पढ़ै लिखैवला टाइममे, तब गार्जियनो महतारी नहि रहतै ओकर माय, तऽ कहै छै ने अपन छौड़ा सब लग तऽ कनिक गार्जियनके लगमे रहिके पढ़ल लिखल तऽ ओ निमन रहै छै। नहि तऽ बहसि गेल तऽ आब ओहि छौड़ाके फेर भात नीनके दैवला नहि छै, तऽ भात नीनके महतारी खियाबै छै, लत्ता कपड़ा खींचै छै, तऽ टाइममे ओहो छौड़ा जाइ छै पढ़ै लए। तऽ लेन तऽ हेतै तऽ बरू तऽ चल तब अपनोके घर सर बरू तलसा लगा दे, बन्द करि दे। आब क्या 2 दिन 3 दिनमे तऽ चलि आबै छै ने। हँ 2-3 दिनमे चलि एतै। अखन तऽ हम सुनलियै वैसिका ट्रेनमे तऽ कथी 1 दिनमे चलि जाइ छै, 15 घंटा लागै छै, 15 घंटा 20 घंटा। आ खर्चो कहै छलै से भाड़ू 500 रुपैआ खा खेनाइ पिनाइ अपन, तऽ डायरेक्ट ट्रेनमे कमे भाड़ा लागै छै। और लोक सब और घुमिके चलि एलै और जाइते छै तऽ ओ संगो भेज जेतऽ ने। तऽ हेतै ले चल। तऽ आब हम कपड़ा तपड़ा जूता तूता लगेबो। तऽ हम तऽ ओ कपड़ा सब बड़ा बोरियाबै छियै, तोरो कपड़ा लेबो हम अपनो लै छियै। जा ठारमे एना हेतै बड़ जूता लगा लै, जूता पिन्ह लै छियै। ई तऽ सुरवाल तऽ जाड़मे फेर पेड़ा घेरामे और झोलामे और कपड़ा सब लए ले है। हँ तऽ हमहूँ झोला लै छियै आ तलसा सलसा लगा देबै करबै आ ओ अथी करैके लागि तऽ। हँ तऽ चल कथी करबी तऽ घुमो आम। ले तऽ ले आब सरसला भेलै, हम जाइ छी जूता लगा कऽ आबै। हँ तऽ ले हम कपड़ा तपड़ा पैक करै छियै। हेतै बुढ़बोके झोला लए लै छियै, कपड़ा लए लै छियै दूटा। बुढ़िया हँ तू चलि एलियै कपड़ा जूता तूता लगा के निकलल है ने? ले ढोका टोका लगा। हँ ओरिएलियै, ढोका लगाबै छियै। ले बंद कर, ले चल। फेर ओ साथी सब छौ जायवला ओ संग टूटि जेतौ तऽ असियाल हेतै ओतऽ। तऽ ले चल ने हौ, चल ने आगे, चल ने, ले चल ले। फरकी तड़की लगा दे। चल तऽ देखियौ ओतऽ असियाल हेतौ ओ सब। कोनो से आबैत हेतै संग बेसर। चल ने आबो घर लग एलियै, आबो ने टांग उठै छौ। बुढ़बा बुढ़िया की करैत हेतै नहि करैत हेतै। ओतै तऽ उतारि देलकै गाड़ी वाला, पहिले एतऽ तक ना आबैत रहे ने। कोन गाड़ी नहि तोरा घरेमे पुगा देतौ, एक डेग नहि चलै लए सकै छी। तू तऽ कहली चल, हम तऽ कहि देलियै चल हो कने और ना चल। बुढ़बा बुढ़िया पर एक तऽ घर दुआर छोड़ि कऽ तोरा लगमे रहै छियै। आ अपन ई अपना प्याज कहिया रोपलक दादा दादी के? बुढ़बा बुढ़िया प्याजो रोपि देने छौ रे, देखी प्याज रोपलक देखी। अच्छा दादी के दादा कोई न छौ, माँ के कोई न बोले छौ। देख ई खुगले छौ, बाली खुगले छै। माल जाल नहि छै, किया ने गेलियै? कोई आयल हेतै धिया पुता खोलि देने हेतै। चल अंगनामे देखी कथी छै, कतऽ छै। ले या वाह, लेकिन 4 घंटा के सफर केली तऽ चलिए एली अपन घर। ई सब तऽ लके छै माँ। या ई घर खुगले छौ गे? खुगले छै। हँ देख मोर घरो बर्तन बाहरेमे छौ। हमे माँ के देखी हमे की छियो मुरही तुरही बोरा आरू फेकल छै सही अथी आरू दीवा तीवा। मोर तऽ घर बुढ़बो बुढ़िया देखी तऽ दुआरि पर छौ कि कथी खोलना छौ दादी घर खोलना। रुक हम देखै छौ। दादा दादी घरमे तऽ सामान छै बिखरल छै, देखी ने कहि दैया एहिमे तऽ तालामे तऽ चाभिए ने छै। धीरज हाँ माँ, माँ कोई न छौ दुआरि पर। है देखी ने घरमे ताला मारल छलै, है देखी छी ताला टूटल छै, देखी ने हैया चाभियो नहि छै एकर। आ कोई ने छै, ने दादो छै ने दादियो छै दुआरि पर। नहि छै कोई ने? हँ। तऽ घरमे चोर तोर नहि आयल छलै? चोरी आयल हेतै ने। आब कोई ने छै, दादा दादी कतऽ गेल छै? हम जेबै अगर फेकना काका के पुछबो से कतऽ गेल छै दादा दादी। जो तऽ पूछि आएगा चाची ना, जो तऽ गौ बा, चोरी भेलै घरमे कि की की? छै नहि छै। आँय गौ घरमे तऽ सब किछु हम तोड़ि फाड़ि के हैया लऽ के चलि गेल छै, कुछो नहि छै। आ गेल छै कतऽ ई बुढ़वा बुढ़िया? किया ने गेलियै ले कहते। घरमे घर छोड़ि के गेलियै अपन लोक पर, आ सोहो तकरो ठेकान नहि छै। आँय आब हम की करबै ले कहूँ। कतऽ छी रे? कतऽ छी रे? कतऽ चलि गेली? हमरा तऽ माँ की कहलको फेकना का दर दादा दादी गेल छौ कुंभ मेला प्रयागराज। तऽ ई पक्का चोरे घरमे छै। घरमे सब ताला आर के अथी टूटल छै, बसका आर के ताला टूटल छै, दराजो के ताला टूटल छै। तू अपन आदि पायल रखना रही ना काड़ा आरू पायल आ काड़ा वाला कपार फूटि गेलो, कपार जरला हा। जो घरमे एकोटा चीज नहि छै, किछो नहि छै घरमे। भगवान हो। ले आ बुढ़बो बुढ़िया केहन छै, कोई न छै घरमे। आब की भेलै सैटा चोर की की लए के कुंभ मेला गेलै? ओकरा जाइके जरूरी छलै ले कहते। आब जे तऽ ओहो की कते दिना जीते नहि जेतै, बरखा कुंभ लागल छै तऽ ओहो चलि गेल हेतै। सैटा चीज चोरा के लए के गेल। हमर अथी छै कि नहि छै? कथी? बसका मे कथी? हम अथी रखने रहियै कैमरा। कैमरा वाला कैमरा रह दै छौ। एकर माँ के हेबे ले 75,000 में जे कैमरा कीन देने रही सेहो न छै। हँ तऽ ले ने अलुआ ले। आ हम कहलियै ले जेबै, तू कहली नहि ले जो, ओतऽ पढ़बही कि खींचबही फोटो। तऽ नीके कहलियौ ने, हमरा की था जे चलि जेतै मेला। ले ने तऽ बना रे। आ बाप बुझतो तऽ की कहतो? से तू दिह जवाब। हम जाइ छियै, देखै छियै, बुझै छियै आ लोक कतऽ समझा। जाइ छी? कतऽ बुझै ले जाइ छी हे? हम बोलबै छियै ओकरा फेकना कार के, देखै छियै कोइ छै, कोइ एतै तऽ केना की। हम की करबै? घरमे एकरो नहि पढ़ाबै छियै, सेहो नहि होइ छै। आँय घरमे रहै छियै तऽ सेहो नहि होइ छै। की करबै हमे? हमही पागल भए जेबै। घर छोड़ि कऽ जायवला नहि छै बुढ़बा बुढ़ी बुढ़िया पर आब। चल आब घर तऽ नदी चलि एलियै आब। बुढ़बा हँ। 4-5 दिन में मेला घुरि के तऽ चलि आयल हँ। हँ। आ ने तऽ पुतोहुके कहने छलियै, ने पोताके कहने छलियै, ने बेटाके कहने छलियै। आ चलि तऽ गेल छलियै लोकके लाटमे चुपे चापे। आब 4-5 दिनमे तऽ अयलक। आब चलऽ देखियौ घरमे कथी भेलै आ नहि भेलै। कथी तलचा हेतै? ठीके रहै हेतै की। इएह तऽ कहै छियै, तलचा मारि के तऽ गेलियै। ले चल ने, ठीक छै। ले चल तऽ आब घर तऽ अङ्गनामे चलि एलियै। आब देखै छियै बौआ कनिया आओरके ई आयल छ दै छी ओतऽसँ। तोरा छुट्टी इसकुल तिस्कुल भए गेलै कथी? बाबा चलि एलही? गोर लागै छियौ। किया बैठल हँ, नीके छौ? रह। हँ, नीके रह। मैया एलही? गोर हँ, लागै एली। छियौ। कतऽ गेल रहे? प्रयागराज मेला? हँ, मेला देखऽ चलि गेल छलियै। कुंभ मेला? हँ। हँ ले नीके केली, हमरा आरके कहबो ने केली आ चलि गेली। आ भेलौ कथी? भेलै कथी? घरमे चोरी भेल छै। हवा ताला तोड़ि देने छै, लऽ के गेल छै, चोरी भऽ गेल छै घरमे। हे भगवान, आब कहे बाबो ने फोन तोन हमरा केलकै ने माँ के केलकै। अनंग छलै रे बौआ। कथी ले तऽ एक तऽ कहली से 12 वर्ष लागै छै। आ गामके आदमी सब गेलै कि सङ्ग भेलै तऽ बुढ़वा बुढ़ियाके हमलोगके सलाह भए गेलै। आ फेर कथी ले तऽ तोरा जाँच के सुनै छलियै से जाँच चलि आबै छौ, तऽ जाँचके टाइममे तोहर मायके जे बोलाके घरमे लाबि देबै तऽ फेर ताबत तऽ घरमे हेतै तऽ तोहेँ फेर जाँच जे टाइममे खाना नहि पका देतौ तऽ टाइममे नहि जेबही तऽ जाँच जे छूटैके ओहि चिन्तासँ हमरो कहलियै चल 2 दिन तक छै, अपनो के चलि जेबै तलचा लगाए कथी गाममे तोर 2 दिन समाज छेबे करै। फेकना काका कहलकै 10 दिन भेलै। रौ बौआ 10 दिन। कहलियै कथी से तोरा परीक्षा चलै छौ तब मायके कहि देबै तऽ घर एतै कहि के तऽ केना हेतै? घरमे किछो नहि छै, ताला के दराज के सबसँ सामान निकालि के लऽ के चलि गेल छै, कुछो नहि छै घरमे। कैमरा जे कीन देने रहे पापा हमरा पठा देने, सेहो चोरी भए गेलै हमर कैमरा। एक बुढ़िया कहलियौ ने काल्हि कोन बजर खसुआ चोर छलै एहन? हे भगवान, सब चीज चोरा के लए गेलै। मेलो देखनाइ हमर बेकार भए गेलै। हम कहै छलियौ काल्हि खिमा आइ कुल के जमाना बड़ा खराब छै। काल्हि तू खिमा जा हमरा फोन करके कहती तऽ मौसी के कहतियै ने आबै लए, मौसी रहतियै ने 2-3 से दिन। नहि एलै तखन यादे ने दिमागमे नहि एलै। आ कहै छलियै से बरू देखी कि कहि के जेती से निमन हेतै। आ कहै छै ए चल कथी अड़ोसिया पड़ोसिया आदमी सब छेबे करी। तोरा तऽ ई लग- हेतै देखलियै चोर भने बुढ़वा बुढ़िया घरमे कोइ नहि छै, शायद कतौ देखने नहि हेतै, आब ओ चलि के लए गेल हेतै। तब ई कुछो नहि छियै, ई बुढ़बा बुढ़िया हमरा के मेला गेलियै ने, सीआईडी लगल हेतै चोर। हे भगवान की जाने गेलियै। आब तऽ सब किसान लऽ गेलै लूटि के, कुछो नहि छै घरमे, कुछो नहि। हम तऽ किछो नहि बुझबो, हमर कैमरा कीन दिअ। तोरा तऽ कैमरे लए जान जाइ छौ। हे छोड़ि दे, आब कुछो लऽ देलकै, घर तऽ उठा के नहि ओ देलकै। तऽ पैसा कौड़ी नहि छलै घरमे, गहना जेवर नहि छलै तै ने। हमर बलिया जे बना के देने नानी से तू राखि देने ने बक्सा मे। मारी चोर सबके हमरो के कपारो लए जेतै। काल्हि जमा हमरो के तीर्थ के लिए कोइ जगह जाए तऽ हमरो के कपारो लए जेतै, हमरो के हाँ सब चीज जो। चोरी करके लऽ जेतै। बुझलकै मेला गेल छै बुढ़बा बुढ़िया घरमे कोइ ले नहि जा छै, कोन दशा चोरी करि करतै हमरो घर पर। आँय? कुम्भ ककरो मेला जाइत कला कहने नहि छलियै, जाइत कला ककरो कहने नहि छलियै। नहि कहलियै ककरो, हुल गुल में चलि गेलियै संग तहिना भेलै। हे भगवान हे मेला देखनाइ बेकार भऽ कुंभ गेलै। मेला प्रयागराज जो न हमरा कीन दिअ पड़तो, बूढ़ा पेंशन उठतो दुनू टाका तो हम नहि बुझबो से जाइ छियौ। जो ने लोकके कोन टेंशन, एकरा देखी कोन एकरा टेंशन। कोन टेंशन हे भगवान। हमरो के तऽ आब घर द्वार के सामान सब अथी भेलै से, आ एक जे धर्म करै लए गेलियै सेहो कहलियै आब ओहो ने ले, आब कथी करबै। आ हमरो के आब तऽ नहि सोचलहा बात भए गेलै, कथी हमरो के कपारो लए जेतै चोर। टेंशन नहि ले, सब भए जेतै, सब भगवान जोड़ा देतै। ले नहि कर टेंशन नहि ले, ले हम जाइ छियै तू नहि भरा बाहर दिस कनि दुआर दिस। ले कनिया टेंशन ले, जे कपार में रहतै ने फेर भा जेतै, बुझलक ना। चोरवा के चोरी करते दिन जेतै, बुझलकै जे मेला ठेला गेलै तऽ एहन के चोरी करि लेतै, ओकरा चोरी करते दिन जेतै। गोर लागै नमस्कार। छी, नमस्कार दर्शक महान भाव सब, हम अपने सबसे की आग्रह करै लए चाहै छियै, कोनो कुंभ महाकुंभ तीर्थ कोनो ठाम जाइके लागि घरमे या बुढ़बा बुढ़िया या अपन घरमे परिवारमे घरमे तलचा मारिके नहि जाइके, घरमे कोनो ने एक आदमी राखिके मात्रे जायब, नहि तऽ देखै छियै चोर चोरीके मने रहै छै। ककर घर शून्य हेतै ककर घर खाली हेतै ओकर घरसँ चोरी करिके चोर लए जाइ छै। ताहि दुआरे से एहन अवस्थामे ककरो ने घरमे राखिके बन्द करिके नहि जायब, ताहि दुआरेके लागि ई सन्देश दै छियै। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।